जी नमस्कार। नमस्कार। हम राम खेलान अहाँ सबके बीच में आयल छी सुपर मैथिली धमाका, बुझियौ सुपर मैथिली डंका बाजते सबसँ नंबर 1 पर अहाँ सबके कृपा से जेबै, पूरा विश्वास से। देखियौ हमरा साथ में मोटू भैया, देखियौ की बवाल छै जे अपने सब तारीफ करबै हिनकर। और देखियौ केहन केहन आइटम सब अपने सबके बीच में पेश केने छी, ऊपर से नीचा तक देखियौ शर्टिंग शूटिंग फिटिंग। देखियौ जे अखनी कुछ शुरुआत भऽ रहल छै अपने सबके बीच में, कुछ दिन में अहाँ सब चैनल के सब्सक्राइब करबै, ओ पूरा विश्वास छै, ताकि हम सब जे नया वीडियो बनबै अहाँ लग सबसे पहिले पहुँचतै। है देख लियौ हमरा साथमे हमर भाई साहब छी, देख लियौ जे पूरा मेहनत कऽ रहल छै। अपने सबके आशीर्वाद के भूखल प्यासल छी, अपने सब जीरो से हीरो बनबै के काम अपने सबके छी। कुछो नहि लागत अपने सबके, घर से पूंजी नहि लागत, सिर्फ आशीर्वाद दए देब। अहाँके आशीर्वाद चाही। हाथ टूटलो पे हम काम कए रहल छियै, एतेक बढ़िया मॉडल सब छै, कनिये आशीर्वाद अहाँ सब दऽ देबै तऽ बहुत हमहूँ सब अगाड़ी चलि जेबै, आ ओहू से बढ़िया बढ़िया मॉडल अहाँ सबके बीच में सेवा में जी। बढ़िया जेना बढ़िया कि बम नहि ब्लास्ट होइ छै, यूट्यूब में ब्लास्ट करे के विचार में हम सब छियै, लेकिन अहाँ सबके सपोर्ट चाही। ई मॉडल नहि, हजारों हजारों मॉडल अहाँ सबके बीच में पेश करबै। अहाँ सबके केहन वीडियो चाही कमेंट में लिखबै, ओहि हिसाब से वीडियो हम बनबै के यहाँ सबसे वादा करै छी जी। और इहो एकटा कहै लए चाहै छी, अहाँ सबके कतऽ तक वीडियो हॉट वीडियो चाही ओतऽ तक हम सब बनबै लए तैयार छियै। सिर्फ अहाँ सबके दया आशीर्वाद से तहलका मचबैके इरादासँ हम सब एहि कॉमेडीमे जुड़ल छियै, एहि टीममे जुटल छियै। अपने सब लास्ट कतऽ तक जेना से अहाँ सबके ठीक रहतै कमेंटमे जरूर हमरा जानकारी करब, ताकि हम अहाँ सबके ख्वाहिश पूरा करबै। नमस्कार।